ए सबटा सामान के झाड़ झूर के लगेने छी ने। हाँ बाबू। ए पाबनि में उधार पुधार ककरो नहि दिहे। हाँ नहीं देबै पाबनि में मुँह से उधार। कहै छियै, दोकान में सामान लाबि लाबि दै छियै, दोकान के भरबे नहि करै छै कहियो। कोन दिना 10,000 5,000 के नहि दै छियै लाबि कऽ। की कहब, सामान लेल तऽ लोग नहि देबऽ, सामान लै से कह दे। उधार ककरा देल जाइ छै? जे औलका कौलका फरिया देलक आइ नहि छै गो दे तकरा दियै। दोकानदारी केलही तऽ कनि नीकसँ चला, ने तऽ बेच बिकनि कऽ जाय पड़तौ। हेतै बाबू। आ दोसर एकटा आओर गप कहै छियौ। हाँ। दूटा चारिटा छौड़ा छै टोलमे। हाँ। ओकर मेट छियै रम खेलना। हम्म। उ जे आबौ एकटा टका के चॉकलेट टा मांगे तऽ ओकरा उधार नहि दियै। छौड़ा खा लै छै एकदम से टेढ़ के पैसा मांगबिही दे। बाबू, उ छोड़ा छ के? के? राम खेलना? हाँ। उ तऽ और सब ना खेल ओकरे दे कहै छियौ। ओ, राम ओकरे दे खेलने छै। दे। उ तऽ एक नंबर कथी छै, चोरने रहा, खा लै छै। नहि तऽ पैसा कह- पैसा तऽ खा तो लोग आ लए के चलि जाइ छै। न तऽ कहतो हे ई देखियो केना छौ, हे उ ला, हे उ ला, जा तू ओना तक भी तऽ चारिटा छोड़ाइयो लेतौ। हाँ। ओहि दिना देखलियै दोकान पर महंग मार मारि गेलकै है। के? ए दोकानदार नीक हौ, मारलकै ने छौड़ा के। ए ओहि दिना? बस। हाँ। दुनिया में कोनो दोकान नहि रहल छै ओकरा से, सबके खा लेने छै, चाटि लेने छै, दिअ सकबे नहि करै। एतऽ देखै छै ने, सेब आर नीक से राखै छै, झाड़ि झाड़ि राखै छै। हँ, आ लोग नहि बुझै जी, अन्न दाना लए के एतै तऽ ओकरा घुरा नहि दियै, 2 पैसा कमो या के बेसी। तू जल्दी बोलना, जल्दी जल्दी कहना। ए, हाथ नहि लगा कोनो सामान में, पाबनि के चढ़ौआ छियै। अरे तोरी माय, कुछो यहाँ के देखली है तू? नहीं, तोरे यहाँ के देखलियो है। तू बुझै छी की अपने आप के? नहीं कुछो न, तऽ हम हाँ? तोरा से मार लड़ाई करै छियै। तोहर दोकान जे खोल के राखने छै तऽ दोकान में आबियो कि नहीं आबियो? नहियो सामान जेबही। लिए कि नहीं लिए? नहियो जेबही आ नहियो लेबही तऽ चलतै हम। तोरा जे जे कहै छौ फटफट निकाल। तू ए, कथी छी हे? ए, तोहर दादा छी तू एहिठाम राख दै छौ, गे, राख न। पैसा दै छौ पैसा। लान, लान पैसा तऽ। ये पैसा के पूछै छै? ए, कै टका उधारी छै तोहर के? ए, केना ना उधारी छौ? सब टका के सब निपरिया के जेबू। हम्म, एके सब टका उठा लै छौ। ए, एके टका छौ। दादागिरी देखबै छी। ए, खा ना दे, चुपचाप मुंह बंद केना रह। मुंह बंद केना रह। कहियो ना बाप जलम क्या राखे न चली है ना, जब मुंह से कह दे रहो पाबनि के हर के टका उठ रे पसरे। ए, डिस्टर्ब नहीं कर, डिस्टर्ब खाइ रे, उठ ना। के है न पढ़ल लिखल डिस्टर्ब डिस्टर्ब करी। आइ बस उठ ना। टूटल जाइ छै, उठ के बैठ ना। गदागिरी के न घुरे छै लोक, देखना घुरे छै। लाइट सियो लाइट। मोन ना ना उ लड़का ला उ। हां? उ लड़का। हां, छोबही नहीं कहै ना, छियै ना, तोरा। गे, बुझि गेलियो पर पार। नहीं दही गे, कहै छियौ। हे, पैसा देबो। पैसा राख ना। हे, पैसा है मुल्कक छै, पैसा तो एको टका तोर उधारी नहीं राख। अरे तो आठो आना ला नहीं, 1 टका का बात हे, छोड़ ना तू। खेबो तब ना पैसा देबो। पहिने को ओतऽ राजा छी तू। ए। खेलही नहीं एकटा, तकर फरिया तब दोसर देबो। जते दोकान में बैठे छै ना पहिले कस्टमर। तू ही टा रंगबाज छी गाम में, जे हम जे नहि छी मन रे। होइ छै से से तोरा खाइ छै सनक तऽ तऽ हम फेंक दै छलियै उठा। मुँह पर की देखबै छी? पहिले फिर पैसा देखा ना, पैसा ला ना। पैसा लाभ ना छी देबो यार पैसा के, देखै छी ने? ला ना पैसा तऽ। नहीं रे, भरिया। पहिले खेबो तब पैसा देबो कि पहिले पैसे दए ला ना, देखा दे के लोग से ना चल जाइ छियै। ए, बेमार ला, लागी आइ तऽ। देबो। हे गे, नहीं, एकटा हाले पकड़। को। आ पैसा जे नहि दै, एक के तऽ बेचा मने दोकान में ढुका देलियै तऽ भरि तू कहिया। बैर वाला सेब कथी लए लाबली? बैर वाला खाना छी कहियो? चॉकलेट या छै मीठा हवा। खटरों से लगे। खटरों तोरा लग चीनी पैक कए के ओहिमे भेज देबो। रे ला ना पैसा भेलो खायल। ये खेबै हाथो गोर धोबै तब न, ओना के बड़ी रे, तोड़ के। हाथ गोर दूध धल के कोना जाऊ थूक फेंके छै। अरे बाबू नहीं जाते, रुका ना कहू। जेतै पता, एक सटका में हम ढीले के हाथ में बैरिंग है। ला ने टा। की रे, आप की दोबारा? हाँ? जाओ बस, आबे तब दुकान में खा ले। पैसा लैके मन नहीं जाओ। ले ना पैसा तो रे। देबो ला ना सामान। तोरा सुंदर बहुत गई की आवे छै, भाग ना से नहीं बेचै छै सामान तो भाग। एकटा भुजिया लाइट गे। कोन रे? ई केना ना मीट सॉस लै छै, भुजिया खेबै ना, जो नून एकटा सौ। तेल लै ना। जो 200 टका में ला ली, जो। अरे पाय दही ना सब चीज हे, दै छौ। दै छौ, दिमाग खराब क्या करै छी? दै छौ, तोहर तक धार नहि छौ ना। खेबो तब ना देबो रस्सी रंग। छड़ा हाथ आइए असूल लेबो तू दही। एकटा भुजिया ला। पैसा ला कै दही। टका वाला लेबी? 5 टका वाला ले ना। दही गे, हे छोटका वाला छी। कोन वाला हे ई, छी? हाँ। अले रे। कहियो घर में अंधरा से भेंट नहीं छौ। है रे फाइट करा तोर के मानुस नहीं अभी बुझली। सुधारना में कुत्ता पोसलक है, सुधारना करना घर से कुत्ता ने धुलकल फुरे छै केतै के खाइला। देखी तऽ ई सब कुछ देना चाही भाई, तऽ मारल छै कते दिन के नहि मारल छै। हर हर खट खट करैत रहै छी, पैसा छौ दै वाला तोर के। देखी तऽ देखते की कुत्ता जकाँ भांगै छी, कहियो खेने छी दाँत लऽ कऽ? ए बाप गो फुफड़ी लगल हा डली गे। ए इनका से की खेल भागल तऽ धमकी दा पुछलक का? नहीं रहलो खाए वाला। दोकाने पर उल्टी करी। बाप बाबू ने गुजार के चल। खाना बाप दलम कहियो खाना रहते तब ने और काट बचवा जा भेटल। तोर के पैसा छौ देवला, तोर के तऽ बीमारी फैले भी टोल में, बुझली ना? तऽ कथी ला बेमारी खाइ ले एलियै हम से पूछै छियौ तोरा। पहिले के ने गेली उखड़ गेल छै। के उखड़ गेल छै से? बेटारी फैलल होय एते एते। सौंसे दुनिया के लगा उखड़ल तोरा लिए उखड़ल तोरा। हां एगे नोनिया आ गेल जो बदरी झाट में गेल। नोनिया के कथी ले ली रे? बाप रे जना गेलै पैसा दही ना, पैसा दही पैसा ना। ला रे। है कोन कोन पैसा देबो? पैसा रे खाइ छियै हम, पैसा नहि दै छियै कुछ ककरो। भी केली से रे? एक जकर खाइ छियै ना तकरा फेर दोहरा के नहि दै छियै हम। हे जकर खाइ ना तोहरा के पैसा नहीं छै ले, पैसा ला तो जियो। ए हाथ नहीं लगा, हाथ नहीं लगा से कह दै छियौ। तो उनी ना भरा रे तने। ए भाई तोरा सन रंगबाज के हम बड चलेलियै इंडिया से लए कऽ नेपाल तक, बात बुझि गेलही ने? हां। पैसा निकाल फरिया रे। आन दिनक नहि छियै। तोरा सीध के आदो तू जल पैसा निकाल। I don't not like. करे की करे? चिन्है छी? I am don. हैं? I am don. आ तोरा से के कम ये ने? मुने लगा। तोहा कथी ला लग? लाग डाके। रे चल चल। पैसा फरिया गए, पैसा ले। पैसा ला तब दियो लाल पैसा रे। तब मुँह पर छी आइए घोसा पैसा ला रे। ए छोड़ ना, कह छोड़, हाथ नहीं लगा। पैसा ला ना रे। हाथ नहीं लगा। हम अपना समय जा लगेबै, देबो पकड़ चमेटा। लेबै। ए तोरा ध्यान दो बेसी। चिन्है छी तू के छिया? हां बड़ चिन्है छियो। हाँ? पकड़ ना, अरे। ताकै छी। कोन एहन गाम में छै दूटा पकड़ चटा ना नहि छै? यार, पकड़ ना। की करबी पकड़? नेतागिरी देखबै जे ना ए ना ना धर रे मिल गेल था। चीन के बात कर। ए तौ चीन के बात अरे कर। बाप चिन्ह लियौ, तू रंग खेलना चिन्ह। दोकान के भाड़ा तीरे छी जगह के। तोहर ए जगह के भाड़ा तीरे छी। ई जगह तोहर छियौ? हमर नहि छी तऽ तोहर छियौ। हमर छियै तब राखने छियै। तोहर छियै, सरकारी जगह में रहि के ओही टैक्स हिसाब से हम ए, खा रहल छी। सरकारी तोहर जगह सरकार तोहर के दौ जिम्मा रे। कहर। हां। अरे तू ओकरे ने सबटा छियै जनता। तो है हम हाँ। कथी छियै आम जनता? तोहू कमा हमरो खा दे, तोहू खो तू हमहूँ खाइ। हमरे कमेला हम से खा ले। अरे तू बिजनेस कर छी, हम नहि ने करै छियै। तू तोरा तोरा की की एहन दिया में खुखना। तू ओहिठिना से हटा, हम अपने ए। बिजनेस करबै, हट कोन ठाम से? ओहिठिना से हट। अरे हाथ एना ना होइ छै ओतऽ नहि छोड़ा गाँव ढेले हटा देना जो ना बने कहियो ना रे एना ना हाथ की करिस लगलो रे? कन किरबी छौ तोहर? नहि कंकिरबा। दए दिअ। दही ने तू सकबी पैसा दही तबे कल्याण ठोन तऽ इज्जत ला पर पड़ि ना रे। जेतौ बा। आगू पाछू नहि ने कर, दिमाग नहि ने खराब कर। तोरा पैसा तीरा पड़तौ आ डरे से तू देबी। बाबू पैसा? हाँ। तब तऽ तू लेलही है। बाबू सुन ना। लाबै छै छोड़ा जबरी मार रे लगना ग। 8 गो छोड़ा के लाबै। 8 गो के। अग्नि दोकान में जो बचल छौ सब ने खा गेलो तऽ कहने रहियै। अच्छा तऽ ले तऽ टका दे बड़ तोरा से लड़ाई मारि कोनो बात न बैठ ए, और रुपैआ खबर। रहते तब न देबऽ, नहि छै रुपैआ। रौ हे देखे ना रे ला ना रे ला ना रे। जेबी में हाथ नहि लगेबी। रे तो हमरा सामान नहीं ले लेबी सोच का ले। दही चुटकी कथी ले फटाफट ना चलै रे। छौ, चुटकी पैसे कथी ले दही। चलै छौ गे? तोरा तू तोर चुटकी लेबा हम चलतन रे चल रे या। एगे तोहर पकड़ न कोई न कुछो कर सक। हां। अपना से पकड़ी ने गे, अपना से हम पकड़ी तऽ ने। मरद छियै। ला ना पैसा रे। मरद भए के पकड़ ने अपना से, उ तऽ जनी जाइत छै। हाँ। ला ना जन जाय चावला पैसा ला तो जिया। और नहि बेजत दादा करै छियै ने। बेजल के छी तोरा अखनी लोग आन गेल तो। गे हमरो नाम इज्जत प्रतिष्ठा छै एक एहि इलाका के रे छियै तोरा हमहूँ। से कम छै रे ना रे। ओ गठुला घर में बाबू चुप गे हमरो दादागिरी चलै छै गे। कोन टा कोन टा दादागिरी चलै छै हमरो। हमरो चलै छै रे। चुटकी बजेबो। तोरा चुटकी बजावन त तू उड़ जेबी। तो है एक बार चुटकी धरही ना। गरीब के बेच के खाइ छै लाज नहि छै रे एहन देम बजा ना खसा। बज गेलो चुटकी तऽ पार भए जेबी। ए बजा। तेरी मखनी तऽ बजबे ने करै छौ, तऽ पार भए जेती। हां बड़े बोले रे तो। ये जे क्लास में तू पढ़ै छलही ओकर हम मिनिस्टर भाग नहीं छोड़ ले, बच गेली भाग बच गेलिया। बच नहीं गेली। बजलो चुटकी। दही ने पैसा त। पैसा दही ने मुँह से ए, कहै ए, छै। लाल रे लाल पैसा रे। गे की जे रे? ओना क्या करै छी गे? किया बड़ इज्जत कए के खिएलियौ बा हे, बड़ इज्जत केलियौ, एकटा सेब देलियौ, एकटा केरा देलियौ, एकटा भुजिया और खबा। चार गा के गिरी कर। के दोकान पे सामान केरा ले। रामचंद्र हो। भाई अपना ए, तो ई छौड़ा तऽ घसुन ह केना खाना बजी। ओना करै गेट की पर खबर है? छोड़ दे गे ले ए तू गेल गमछा पकड़ कियाल पर पूरा चोरी गमछा पकड़े के बाद भागि जेतै। खाइ छै सामान दोकान में। हां, चोरी के लिए भागि जेबै। ना भाग चोरी केना छियै? कथी भागि जेतै? पैसा देखा दे जो सामान खा के चल। अखनी एकटा दूटा हे ई खा लेलकै, दूटा केरा हे ई भुजिया तुजिया सब खा लेलकै, पैसा नहि तऽ कतबो सिफारिश करबी तऽ ओ नहि चिन्है छै हमरा। हां चिन्है छै, चिन्है। यही ने कोन एहन दोकान छूटल छै, जाइ छै दोकान पर खड़ा होइ छै, अपने मने दै छै, कोन अपने एहन मने। दोकान छै जकरा दू चारि चप्पल नहि दै छै रोज के? वएह हम एको चप्पल घै छै एहिठिना तऽ तोरा के कोई ओहन छी नहि। ओतऽ मारने रे, एकरे मारने रे। हम मारने रे ने भाई दोकान पर। हां, ओना नहि जाइए। एकटा छौड़िये मारने रे, देखते रहि गेली। तब या मारा खाय वाला काम करै छै। अरे बाहरो बड़ इज्जत कमा लेली, दए देबो टका। छोड़ न, दए देबै ने कहियो। अखनी ओकरा हजारिया राखै छै झबिया मे, अखनी देखा कते पति तऽ मरलै तऽ तू जनमली रे। छोड़ न, उ बात सब तोरा नहि बजिन भैया। नहि दए ने दे टका, हे। दए देबै। बूढ़ आदमी छै, ओकर बेटी के दोकान खोलि देने छै, ओहिना तू सामान लै छियै, दादागिरी देखा के खाइ छियै जाइ छी। ई कतऽ के? कोनो एक दिना नहि खेना छी। 10 दिन खेना। 10-12 दिन से आबै छै। ला न रे, एम झबिया मे भाग ला न। देखा के खेलू आ गेल। ए, ई सब की चकली करतै? हम माफ कऽ देलियौ, आइ लेबो तब जा देबो। बजबे नहि करै छै, बजबे नहि करै छै। तोहर बाबू दोकान खोलि देने छौ? नहि से बात ई कहै छै हमे गामे के दादा छियै। शेर छियै एठिनका? शेर नहि छियै, लेकिन खा खा कथी लए जाइ छी? कनि धाको चलै छै तोहर, डरा धमका के खाइ छी। अखनी एकर पैसा दे। छोड़ न भैया। नहीं तू पैसा दे बड़ ना। पालना छी, हमहूँ ककरो राखने रह न, कहै छै तू बीच में नहीं आ ना। पैसा दही एकर। बीच में नहीं आ। पैसा दही ना कर रे। गे, बीच में नहीं आ, सरसरा के के छोड़ दे गे, ई पैसा दे तो अपने बीच में नहीं आ। ए, एहि लए कऽ उधारा नहि दे। रह ना। तऽ पैसा दही ने बो। पैसा दे। न तऽ लटका देबो। कहलियो पैसा दे। तू सामान ले ने जो ना तू। तो तू पैसा दे गे। दे देबै हम कहियो। सब कहियो नहि दुकानदार के राखबी। तू एना करै छी। पैसा पैसा तू जो ना तू। पैसा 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 दादागिरी देखै छी। दादागिरी दादागिरी देखै छी। दादागिरी देखै छी। केरा खेबही देबही बा? पैसा। ए, केरा खेबही? छोड़ देलकै। रह गे, केरा खेतै। छोड़ देलकै। केरा खेबही? पैसा दे। पैसो निकाल है। गाम के दादागिरी छी तू, दोकान में एना चारिटा दोकान के लूट के खा गेली। नहि केरा खेबही? खा खा ले। मार के लिए खोल ना, तू खोल, खोल ना। पैसा निकाल दे, चो। छोड़ देलकै। पैसा देते निकाल के अपने के। पैसा निकाल। सेब देबो? सेबो खेबही? पैसा निकाल। ए, सेबो लेबही? बात कहै छै तऽ कहै छै तऽ पैसा दे ने, जल्दी निकाल। जे जुमै छौ सएह दे ने दे, हम कहाँ कहै छी चुट फर के जा जुमे जो सह दे दे दे। हजार कते कै टका भेलो, कहिया के उधारी छौ? 600। 1000 भेल छै सबटा जोड़ि कऽ। बस तू 1000 भेल छौ। हाँ। 1000 भेल छै कतऽ के? आखिरी फैजलो कऽ दे तोरा दिअ पड़तौ। दे अपना। या, अरे गे, गे, ए, देलकै छोड़ दे ने। पैसा भए गेलो। हां। आइ दिन से जाब टका तू तोरा सामान नहीं दिए। आइ दिन तो आप सुथना तोड़ दे। ले बुआ जो। या कथी से तू एली बीच में? ले जो, दो कनी- रोजी रोटी बा चलै छलै। बा कनी दादागिरी चल जाओ, ले दादागिरी जाओ। चल बढ़िया। ले जो जो। बा हे, नाम नहीं ली है एठिन के। ई चौक में दादागिरी का हम देखलिए, बहुत बहुत बड़का दादा सबके हम एठिना लादा बान्हि कऽ निकालने छी। तोरा दुकान वाले बैठा मारने नहीं ना। जरूर पंजाब चलि जाइ छी, ओने हाथ मारबै। ओना हाथ मार भी तऽ साफे भए गई अभी। ला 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 एकटा सिगरेट ला। दही सिगरेट दही देलका। तू 1000 टका निकालतियो उ? नहीं दैतियै ओ। 10 दिना उधारी खा के मारि तारि खा के तबे दै छै। आ ई नाजा में खोललियै ने हाँ। तऽ उ गमलक के उठना हेप दिया, हेप हेप के खा कौन ली। सिगरेट लेबो? ला ने कोनो के, उ छोटके मसला ने, छोटका मसला। दही ने बढ़ के गे। वो तो हां लगे दुकान में पैसा लाबो ना। कहलियो ने दोसर दिन दए देबो जे कथी लए। तोर मुंह देखे में चिकन छै ना। ठीके कहै छै, लाजू मरिया ढीठू झरिया, ढीठू के जनमल भरि घर होइए। नमस्कार, हम राम खेलन। यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू, ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै। और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै, और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।